हम किशोरी झा अहाँ सब गोटाके नमस्कार करै छी। हमरा बहुत गोटा मैसेज केलखिन जे अहाँ दियौ जे दुर्गा पूजा जे शुरू कयल जाइ छै व्रत, ओ केना कयल जाइ छै, की सब ओहिमे करऽके चाही। तऽ वएह हम आइ बताबऽ एलहुँ हेँ जे दुर्गा पूजाके व्रत जे शुरू करब तऽ कोना करब, ओहिमे की सब चाही। तऽ सुनू, हमर चैनलके सर्च करबै तऽ अहाँके सब विधके सबके पूजाके जतेक होइए अपना सबके मिथिलामे सब चीज भेट जायत, सब रङ्गके गीत भेट जायत। तऽ एक बेर जरूर सर्च करबै किशोरी झा मैथिलके। तऽ चलू हम बताबै छी। सबसँ पहिने तऽ माताजीके व्रतके लेल नव साड़ी लऽ लिअ, साया ब्लाउज, नव वस्त्र जे अहाँ पहिरबै, आओर नव लहठी लऽ लिअ। तऽ नहा लिअ, माताजीके जे स्थान अइ मन्दिर ओकरा साफ सुथरा कऽ लिअ, नहा सुना लिअ। नहा सुना कऽ नव कपड़ा पहिर लिअ, वस्त्र धारण कऽ लिअ, श्रृंगार सबटा कऽ लिअ कलशस्थापन दिन। ओकर बाद अहाँ पूजा जगहपर बैस जाउ, लाल आसन लऽ लिअ। लाल साड़ी हुए तऽ बहुत बढ़िआँ, किएक तऽ माता दुर्गा जीके लाल चीज बहुत पसन्द छनि। तऽ लाल साड़ी हुए तऽ बहुत नीक, नहि तऽ कोनो साड़ी नव चलतै। ओकर बाद आसन लऽ लिअ, आसनो लाल हुए तऽ बहुत बढ़िआँ, नहि तहन तऽ कोनो आसनपर बैस जाइ। आओर माताजीके जे मन्दिर अछि ओहिमे अहाँ नव कपड़ा लाल रङ्गके हुनका बिछा दियौन, पूरा मन्दिरके साफ सुथरा कऽ कऽ आ ओहिपर हुनका स्थापित कऽ दियौन। दुर्गा जीके फोटो अछि, मूर्ति अछि, जिनका अहाँ पूजा करै छी हुनका ओहिपर बैसा दियौन। ओकर बाद अहाँ बैस जाउ। कतेक लोक कलश सेहो जमऽबै छथिन, लेकिन जिनका भगवती छनि ओ तऽ अपना मन्दिरमे नहि बैसा सकै छथि। तऽ अहाँ अलगसँ ओहिना एकटा कलश मतलब पीतलके या ताँबाके लोटामे जल भरिकऽ राखि दियौ, जकरा अहाँ डेली ओहि एक साइडमे राखि दियौ। ओकरा फेर 9 दिनके बादे अहाँ उठेबै, ओहि तरमे जल तऽ देबाक जरूरत नहि छै। ओहिना अहाँ कलश राखि दियौ, ओहिमे डेली ओकरा सिन्दूर आ फूलसँ पूजा कऽ लियौ ओहि कलशके। ओ कलश बायाँ साइडमे राखू, पूरा मुँहे बैस कऽ, आओर बायाँ हाथ तरफ उत्तर तरफ कलशके अहाँ राखि दियौ। ओकर बाद बैस गेलहुँ, भगवतीके स्थापित कऽ देलियनि। ओकर बाद हुनकर अहाँ जल लऽ लिअ, सबसँ पहिले हाथमे लऽ लिअ आ माताके संकल्प कऽ लिअ जे अहाँ किएक व्रत करै छी। अहाँके कोनो कोबला अछि या ओहिना इच्छा अछि जे नहि माता रानीके व्रत करी, जे अहाँके मोनमे से हुनका कहि कऽ आओर ओ जल अर्पित कऽ दियौन जे हमरा पार लगायब अहाँ। ओकर बाद अहाँ अक्षतसँ पूजा करू। लाल फूल अड़हुल हुनका बहुत पसन्द छनि, लाल अड़हुल, तऽ ओकरे माला बनाउ अगर बेसी फूल अइ तऽ, नहि तऽ लाल फूल जरूर चढ़ाबी हुनका। कमलके फूल हुनका बहुत पसन्द छनि, ओ चढ़ाबी अगर भेटय तऽ। सिन्दूर सब चीजसँ हुनका पूजा कऽ लिअ, खूब बढ़िआँसँ धूप दीप जरा लिअ, नैवेद्य जे राखब फल फूल सब चीज दऽ कऽ। औंकरी अपना सबके प्रसादमे जरूर चढ़ै छै, तऽ अगर सम्भव हुए तऽ औंकरी जरूर चढ़ाबी, चनाके हुए या मूँगके, तऽ ओ फुलाके राखि लेब, 9 दिन ओ प्रसाद चढ़ै छनि। पूजा कऽ लेलहुँ, फेर आरती कऽ लिअ। आओर बहुत लोक अखण्ड ज्योति जलबै छथिन, तऽ हुनको स्थापना ओहि दिन हैत। अखण्ड ज्योति अहाँ बड़ी टाके पीतलके दीप लऽ लिअ, ओहि तरमे कनिक चावल दऽ दियौ अरबा, ताहिपर ओ दीपके राखि दियौ, आर ओहिमे घी या सरसो तेल जाहिसँ अहाँके इच्छा हुए ओ जरा सकै छी अहाँ। ओ जरा कऽ ओहि दिन शुरुआत करू, ओ 9 दिन जरत तऽ ओकरा जरा लिअ। फेर पूजा पाठ कऽ लिअ, आरती कऽ लिअ, जतेक अहाँके श्लोक पढ़ऽके पढ़ि लिअ, जतेक भजन गेबाके गाबि लिअ, सब चीज कऽ लिअ। ओकर बाद अहाँ उठि जाउ। ओकर बाद ओहि साड़ीके अहाँ बदलि लिअ, लहठियोके आओर साड़ीके, ओ ऐँठ नहि हेबाक चाही 9 दिन तक। ओकर बाद अहाँ दोसर कपड़ा पहिर लिअ। फेर साँझमे अहाँ से वएह कपड़ासँ साँझ देबै, जाहिसँ पूजा केलियै वएह कपड़ा पहिर कऽ अहाँ 9 दिन साँझ देबै। बाहरमे दियनि दुर्गा जीके या घरमे दियनि, जतऽ देबनि वएह कपड़ा पहिर कऽ अहाँ साँझ देबै। यदि ओ कपड़ा कतहु बाहर जाइ छी तऽ गन्दा बुझाइ जे लागि गेलै, किछु भऽ गेलै, तऽ ओकरा धो सकै छी, ई नहि छै जे नहि धो सकै छी, ओकरा धो कऽ सुखा लिअ, फेर वएह कपड़ा। लेकिन अहाँ पूजा कालमे दुनू टाइम वएह कपड़ा पहिरबै 9 दिन। ओकर बाद कतेक लोक फलाहारियो करै छथिन, कतेक लोक खाना खाइ छथिन, जिनका जे शक्ति छनि, जे जे कऽ सकै छथि, तऽ दिनमे फलाहार करू, रातिमे एक बेर खाना खाउ, नहि तऽ दिन राति दुनू फलाहार लोक करै छथिन, तऽ ओ अपना हिसाबसँ अपना मर्जीसँ कऽ लिअ। ओकर बाद अष्टमीके खोँइछ भराइ छै, हम ओहो देने छियै जे खोँइछमे की सब चाही, तऽ ओहो अहाँ सब देख लेब हमर चैनलपर जे खोँइछ भरऽमे की सबके जरूरत पड़ै छै। तऽ एहि साड़ीसँ खोँइछ नहि भरायत, खोँइछके लेल नया नव साड़ी चाही। एहिसँ बस पूजा हेतनि हुनका भगवतीके आओर साँझ पड़तनि। तऽ सब गोटा करै जाइ जाउ व्रत आओर माता रानीके भक्तिमे लीन भऽ जाइ जाइ जाउ आ खूब खुशी खुशी व्रत करू आ सब गोटा भगवान स्वस्थ रखथिन, सब गोटा खुश रही। यदि नीक लागल हुए तऽ हमर चैनलके कनि सब्सक्राइब कऽ देबै, लाइको कऽ देबै, शेयरो कऽ देबै जखन सब गोटा करथिन। वीडियो देखऽके लेल धन्यवाद।